ये ये अहाँ तऽ एको रति घरमे नहि रहै छी खाली कतऽ कतऽ घुमैत रहै छी एको रति नहि टिकै छी घरमे। तोरा ओहिसँ कोन मतलब हो गए? कान के गोदिया मोय कान बाटे निकाल देबो से कह दै छियै। हठ करे टोकत हमरा टोकनी दे। से हमरा मारै छी। तो मारबो नहीं। हाँ, केला मार छो भौजी के? जहिया से हम एली तहिया से घर में चैन। तो चुप, तो ये ले तो मन सर अब बेसी नहीं हमरा समय बीच में बाजे के कोशिश कर। हम कोन भारी बात कह दिल से हमरा मारै छी। गे अंसा, तू तो आइ ले तकै छी एते झगड़ा होया। ई रामा कटोला त हम सब दिन से देखै छी। हे चुप रह तो। केला मारै छी? बलमनसी काम सब जे कहै छौ से बात कर, अब बेसी आगा आगा नहीं बात, बाप से देख नहीं बात। बुझबे करै छी भैया किया नहीं छै तैयो के लगे छै मैं बजै छी। पहिले भैया एना कहाँ करि रहल है? कि जानी गेली आइ गेल कथी भऽ गेलै? छोड़ू, चलू चलू। फुट्टा खाली घरे वाली ल सटियाल रही, कभी फोन कैली आबल अभी तक ले नहीं एली। हमर तो कोनो फिकरे नहीं। आ बाजू न पियारी, कहू न पियारी, कहाँ ऐ साड़ी खींच दै छी। साड़ी खींचै छी जा न मोटकी भैंसी ल चिपकू ना। कैला एना बजै छी? मोटकी भैंसी से नहि, हम तऽ अहाँ से प्यार करै छी। हमरा एहन प्यारी हम भैंसी कहिया? हाँ तऽ प्यारी रहती, अहाँ के प्यार करती तऽ कहिया के डिवोर्स कर लेली? एक साल से झुलबै छी झुलबै छी। बात बुझू न, सबटा काम भऽ जतै न। तलाक ओकरा से करू आ हमरा से जल्दी जल्दी बियाह करू, बुझली कि ने? देखिए सबसे पहिलका बात है कथी, आइयो झगड़ा के लिए जम्मे दिन अखनी मारि करै छै कि जे कोना टेंटा मेंटा चालू होतै। हाँ। ओकरा घर से विदा करबै आ तलाक लिख देबै। ओ तऽ करे के कोन जरूरी? कहू हमरा तोरा जेना नहि रह के, हम नहि रह। आब कहबै न, हमरा तऽ प्यारी संगे रह के, प्यारी संगे भरि थारी बैठ कऽ खबै। कहिया खाइ छी हमरा जोरे से कहू तऽ? सुनू न प्यारी, चलू न कतौ मार्केट में घूमै छी दुनू गोटे। तऽ जाउ ने तऽ बाइक लऽ के आउ ने तऽ। आँय? हाँ। बाइक लऽ कऽ जाइ छी, तुरन्ते लऽ कऽ आबै छी। जल्दी आउ लेकिन हम वेटिंग में छी, फेर चिपैक चपैक होता मोटकी। गे दीदी। आय। तलाक वाला बात कहाँ कही? देखी ना, जाइ छी घूम घूम फिर के अयबो ना तऽ हम फेरो बात करबै, कहलियै अभियो। हे सब दिन बाते होतै, कहि दिन से हम कागज पत्र लऽ घूमै छी। देखी ओकरा जल्दी कही, ओकरा तलाक दिया दे ओकरा। आ तेकर बाद में जीजा के पतो नहीं लगते आ ओकर सारा संपत्ति हड़प लेबे। देखियो आब रुकू ना। पूरा कागज हम रेडी कर देने छियै, तो मात्र बात साइन करे के है। बुझली धीरे धीरे होते ना, हल्ला क के करबी तो थोड़े होते। चुपचाप रहो ना, गौआ बुझ जेता टोला पड़ोस के आदमी तो नहीं निमन बात होता। धीरे से कर पड़ी काम सब, ऐती तो हम साइन करेबे। देखी दीदी, आधा ओहिमे से हमरो चाही आ 10% हमरो। हाँ तो देबै यहाँ चाहे छी कते। देखी तलाक पेपर पर ओकर घर वाली साइन करते ने, आ जमीन पेपर पर ओकरा से साइन करबा जल्दी। हम करा ले बुनो अबै फेर बाइक लेके जो घर में जो चल। हम जमीनो के पेपर रेडी कर देने छियै। अभी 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 घर में जो अभी होते। एक बाजी हाथ लाग जाओ सार के छोड़बै ने। लाभली कहिया लाभली? हाँ कहाँ ये बाइक? हौआ बाइक लागल एकरा चाबी, चलू ना। अच्छा पीपी रे। हाँ कथी कहै छियै? जी तो फिर कथी के कहली कथी? हाँ। पहले अपन घर जाओ। हाँ। मोटकी से पर साइन करा के लाओ, तलाक पेपर है। हाँ। हाँ। आ तब हम घूमऽ जेबै। आइए आइए साइन करवा के आइए। ओतऽ साइन सब करा। तैयारी केने छलियै? हाँ लू ना लू जा। चल लिए। जाओ ना। तब कथी घूमऽ बोल जायब। एकरा तऽ चिन्हलियै, ई के है? वो हमर भाई जुगाड़ कऽ के लऽ के आयल, वकील है। वकील जकाँ कहाँ बुझाइ? हे भगवान, सादा ड्रेस में आयल हो ना, गांव के आदमी बुझ जते तऽ नहीं नीक बात होते। अच्छा ये अबै छी। हाँ तो जल्दी से आप 50%। चल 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 चल। नहि नहि करे पहिले कते नीक छलै, आब केना भऽ गेलै हमर जिंदगी बर्बाद। ए कथी तऽ बैठल छै? पेपर ले सही कर। कथी के पेपर है? कथी के पेपर है? तो हमरा नहीं पसंद छै, सही कर, तलाक के पेपर हो, घर से निकाल। तलाक के? हाँ। हम नहीं करबै। कैला नहीं तो करबे तो देखो, नहीं करबे तो नहीं करबे। रुका तो पिटलो, हम नहीं करबै सर। तो नहीं, तो नहीं करबे, सही करऽ पड़तौ तोरा बाल का तो कहै छै नहीं करबी। ससुरी ससुरी कल्ला चाप के मार देबो से कह दै छियै, निकाल जल्दी से। मार देब तो मार तू, हम नहीं करबै। ओहन ओहन हम मर्डर नहीं करै छी, हमरा तो पुलिस पकड़ के ला जाए जल्दी से। मारै छौ ओकरा? कथी चुप भेलै? ले, चुप ले। सब दिन इहे रामा कटोला। तोरा त तोरा कथी कथी कपार झाड़ि देबो से कह दै छियै, चुपचाप रह। तू मारै छौ एकरा कैला? हे कह। तो सही करबे के मेका खून कर, खून कर दियो, मेका मार दियो, ये मार मार दियो। ये मार देलकी के? सही कर, सही कर, सही कर त एकरा टाइम कर। सही कर। करै छी, छोड़ि दो ओकरा, करै छी। सही कर। सही कर। करै छी। सही कर। ए, एतऽ कर, एतऽ अइया अइया। छोड़ि दियौ कि ना? चुपे चापे जे जतबे कहै छौ ततबे बात बुझ। छोड़ि दियौ। निकल आब तो हमरा नजर से चलि गेलै, तलाक पेपर पर सही कऽ देलै। भौजी, कथी के पेपर छलै हन? तलाक के पेपर छलै। आइए भौजी, तलाक के पेपर पर अहाँ साइन कऽ देलियै? अहाँ हमरा खातिर तलाक दऽ देलियै? कथी करी? गेल भौजी, कहियो नहि पैबै। भौजी, माय मरि गेली, अहाँ तऽ हमरा माय जकाँ छली। अहाँ कतहु नहि जायब, हमरे लग रहू। भैया पता नहीं पागल भऽ गेल। कथी करबै जब घरे वाला नहीं भेलै अपन, तऽ कथी गो घर बच्चे बच्चा पर रहि जाइ जो। आब सही भऽ गेलै, आब नया घरवाली होतै। गे, साइन तऽ करतौ कि नहि? करतौ गा, एहन जाल में, माया जाल में फंसैने छै ने, मरऽ कहबै तऽ मरि जेतौ। तू तऽ साइन के बात करै छी। अहू पर करऽ पड़लै। लू देखियौ, जहिना अहाँ कहने छलियै तहिना खटाखट सही करा देलियै। लाओ ना, लम्बी अहू पर। लियो, एहि पर साइन करू तऽ। ये की केहन पेपर है? ओ कोन थी, काल्हि के दिन में जाके हमरो जे तलाक देब तऽ विश्वास वाला पेपर है, विश्वास। अहाँ पता ओहिना विश्वास, जिंदगी भरि हम बढ़िया से तऽ साइन कर दियौ ने। सही करऽ के की बात है? साइन कर दियौ। आरो कोनो पेपर है? आरो है। लाओ ना, जे लाओ। अरे, विश्वास के लागे हम कुछो करला तैयारी छियै। हैं लो। एहि पर। ला, लेकिन चलू घूमला, लगले बियाह दान भऽ जेतै। भऽ गेलै। ओतबे ला यहाँ टेंशन करै छलियै, आब चलू घूमला। ए, उठ सब, चल एकर घरे। कैला घूमा जेबै? बाइक से तऽ कैला घरे जाना? नहीं, उ जमीन के पेपर छलै, सबे जमीन अब आके हमर नाम, हमर। ए सार, तू आब कत्तो भके नहि रहला, बुझला ने? ए मुख से पार। ए, एहन गलती नहि करू ए। गलती? ये जमीन के कहि कऽ ने हमरा तलाक कहने छलियै, तलाक हम दिए। रे, तलाक के पेपर नहीं छलै। हाँ, तलाको के पेपर एकटा है, आ तोर जते जमीन संपत्ति हो ना, आब सब एकर नाम पर भेल है। हमर नाम पे। अच्छा चल, घर चलू। ए, नाम पर भेलै। लवली है, हाँ, सोते प्यार करै छियै। ए, हाँ, तू प्यार। हे चल, कथी फेर हम कतऽ रहबै लवली? चल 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 चल। हे लवली है, शुरू ना एक बार लगै छियै, एहन गलती नहि करू। कथी के गोर लगे? कथी के लाभ फटुआ? ए, गलती नहि करबै। आ चलू। हमर चल, घर चल। बर्बाद भऽ जाइ छै लवली। ई अपने हाथ से अपने टांग पर कुल्हाड़ी मारि लेली गई दैया। की भेलो? कैला काली छै? बाज ना। ई हमरा से तलाक लऽ लेलको। कथी तलाक? हम कतौ के नहीं रहलियै हमरा। बोलो गेले मन केना ई तलाक दे दो? ए, ई तलाक पेपर ना, ई जमीन के पेपर है। हाँ। निकल। तू सब के छियै? ई हमर घर है, घर से निकल जल्दी सब। दिमाग हो कि नहीं हो? हम सब अपने टेंशन में छी। ए, चल चल, लाओ तो पेपर, पेपर लाओ। ई ना जमीन के पेपर है, जे पर साइन जे करलिए ना, जमीन के पेपर है। ई तो हमरे साइन है। गे पागल, तऽ तू साइन किया गेले ओहिमे? नहीं बाबू, भैया जबरदस्ती साइन करबेलकै। हाँ, कहै छलथिन ने तलाक के पेपर है। दुनू पेपर साइन करेले। हमर घर से निकलू सब, चल निकल हमर घर से। ए, तू निकले ना। चुपा, सब तोरा कारण से भरल छै। कोनो हमरा से बड़का गलती भऽ गेल। हम सोचलियै जे तलाक के पेपर है, लेकिन नहीं, ओ तऽ पूरा संपत्ति लऽ लेलकै। अहाँ पागल भऽ गेलियै? आइ अहाँ तलाक के चक्कर में पूरा घर बर्बाद कऽ देलियै। बड़का गलती भऽ भैया, ई और के सब है? ए, तोर बाप सब हो, बुझली ने? निकल घर, निकल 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 निकल। ना पहिले अहाँ सब गलती करै छियै, बुझलियै? कथी? चल निकलो। निकल निकल। निकल ले। बात कथी बात करतो? हमरा सबके माफ कर दू आखिर से यार, गलती नहीं। माफ की करते? सबके जड़ तू ही जा, ई माफ कर दे। गोर लागै छी तू तू गोरा से बाबू। हमर बेटी के घर बर्बाद कर देले। कथी कहै छी अहाँ? घर से तऽ बेघर कऽ देलियै। बाबू। छै, निकल एतऽ से जल्दी। आ जाइ छौ तार सब निकाल से त लाठी लाब के साहेब के पेनिया देबो। आब तोहर संपत्ति नहीं रह गेलौ, तोहर लवर के संपत्ति भ गेलौ। पूरा से बड़का गलती भ गेल। चलो अपने घरे रहो। भाग नहीं से नहीं सुनी छी। चलो अपना घरे रहो, बैठो देख रहा सबके अपने मरते ही जरते। नहीं नहीं भौजी, एकरा सबके छोड़ के नहीं जाओ, नहीं जाओ। बाबा एकरा सबके छोड़ के हम केना जाई? बोलो एकरे सबके कारण से तोरा ई दशा भेल बा, फेर ओकरे सबके बाते पड़े जा। हमरा ई सब फेंक के जमीन अपना नाम कऽ लेलक, हमरा नहीं चल बुझल बाबू। ओ बाबू, अब जे भए गेलै से भऽ गेलै, आब एक परिवार छी, दुख एलै तऽ संगे निपटबै ना। आँय, लऽ चलो ओकरो सबके, लऽ चलो, ओ तऽ कम आगे के। सार बहिन के भेज छै। अच्छा बहिन, बहिन के बचल या अपने गलती का अपने शान देखाबै जा। अखनी पुलिस प्रशासन एते तऽ तू कथी कर सकबह? नहीं, अहीं के गलती है, बुझलियै? चुपचाप चलू। सब हमरा ठोकि लेलक। नहीं नहीं चल। पुलिस बुलाओ, चल। दादागिरी करावे। अरे कोई बात नहीं, अरे आप संपत्ति भ गेल ना। चल चल अपन घर।